घरमे एक ठेहुन लगल छै, कखनी दुआरि बथना खर्रल जेतै। जा my. हँ। ई कथी करै छथिन ई? बहारि दै छियौ। कोनो लाबऽ ने, हम ई बहारि दै छियौ तऽ हित करै छै। हम केना अपने केना बहारबै। हम कतौ चलि गेल छी अखनी। आब जे हम बियाह कर गेलियै तऽ आब इहो काम करथिन। आब लभ धब छै, सौसे के आनलकै तऽ कोन फरक? कोनो जरूरी नहि करे के। हम जब की कहै छै, बड़ बीमार पड़बै ने तब करथिन। अखनी हमर ओते शौक छै, हम कर सकै छियै। जाइ छियै हम दुआरे तुआरे खरीद देबो। नहि खरीदऽ पड़तै, हम खरीद लै छियै माय। ई जाउ। बर्तन आर मारि देबो। जा तब कऽ- ओरिया कऽ कैले मारथिन? चुपचाप जाउ ने घूमैत सब गोरे फिरैत मिल- चारि गोरे लग बैठतै, बातचीत करतै, से नहि। सब गोरे मिल कऽ काम करबै तब ने आसान हम हेतै। नहि हँसी सकबै माय। खुशी से कते सब कोइ- काम छै, एक बेर हम ताकबै तऽ सब काम उड़ि जेतै। अखन अपना तऽ ओ साउस पुतोहके कते मिलान छै जे लोक कहै छै कि बाप रे बाप, देखी सप्तरी वाली केहन छै, ओकर साउस केहन छै, जे हरदम रहै छै। दुनू टाके देखै छियै गप सप करिते, फुसुर फुसुर करिते तऽ रहै। कैले नहि करैत रहतै माय, से कहथिन। जाउ बोलू, एना करथिन माय यै। हँ। बाड़ी में से साग तोड़ के लाबि दे, हम केना जियै बाड़ी झाड़ी? हँ तऽ हेतै, हम जाइ से छियै। साग तोड़ के तऽ बना लेतियै। हँ, ओ केहन छै हमर पुतोह, कह। एकटा टहल नहि करऽ दै छै। कहै छै हे दिनकर बाबा, हे डिहबार बाबा, सबके एहने पुतोहु दिहऽ। बड्ड नीक छै, बड्ड सुन्दर, बड़ विचारू। दुआर पर करैला गाछ बौआइ छै, झाँकि लगा देबै दूटा खूँटा दऽ कऽ। आइएसँ बाँस काटि कऽ राखने छियै, छुट्टी नहि होइ छै। की करबै, सब बापू तऽ कामे करैत रहै छियै। मर बाबू, की करै छी कल पर? कथी लए तू धरफड़ै छी? गोड़ा देबी? पानि भरि के बाड़ी झाड़ी देखै छी, भिंडी डहि गेलै तोरा और कतऽ, की कहबो। ले हटा हटा हटा। छोड़ ने दही तू बाँस। हट न कहै छौ तऽ बात नहि बुझैत रहै छी तऽ वएह बात तू अरे कनिये चल फिर करबै तब ने शरीर ठीक छोड़ दे। रहतै। छोड़ दे, हटा। चल फिर आब थोड़ समय रहलो चल फिर करे वाला। की भए गेलै अखन? अखनी सौंसे दे तोर हिलै छ, तू एलही कल भरै लए, पानि भरै लए। कथी लए हिलतै? जकरा ए बेटा बेटी नहि रहल से अपन एना करै छै। जो तोर के बैठिया जो। सागो तागो मे के पानि मे छिटा दही एक रत्ती। एक रत्ती जखनी द्वार पर अंगना मे से कतौ चलि जाइ छियै, पट सिना जेना जवान काम करऽ लगै छै तहिना भीड़ जाइ ले छै। ले गप नहि ने दही बेसी। हम काम नहि करबै तऽ सब दिना हम बैठल बैठल अपन देह के कोढ़ बना ले। तू तऽ काम केलही, कमा के एते टाका बनेलही, तऽ आब कते तू खटैत रहबी? आब की करबै, बैठिए के खेबै? एकटा छौड़ा कतऽ छै या नहि छै, एकटा काम नहि करै छै। ओहो नहि रहै छै बैठल, काम करिते रहै छै ओहो। कथी भेलो? कथी लए? रे बौआ जोखना। एले हे। चल जो, मिल पर गुंडा छै, लए लिहऽ एकटा बोरामे चाउर। हम लाबि कऽ राखि देलियौ, चलि गेलियै बाँस लाबै लए। तनी छूटि गेल रह। हँ, गुंडा रहि गेल छै या धर छै। कहने रहियौ ने जे चाउर छोड़ि दिहे, गुंडा नहि छोड़िए। हाँ, तोरा बिना दुनिया बिरान लागे गोरी गे, तोरा बिना। जोखना रे। हाँ भैया, ओ मिस्टेक भए गेलो। गीत गाबै छलियै जोशमे, तोरा भैये के आ गेलो। अच्छा ठीके छै। कथी नहि भेलो? कोनो कथी छौ रे? गुंडा छी एगो। कतऽ मिल पसाबै छी? हाँ भैया, धान कुटा के लए गेला, ई गुंडा छोड़ि देलकै ओठिन, देखी ने। रे। हाँ। गुंडा छौ? हाँ। राख राख, कहै छौ, खटैत खटैत मरि जेबै। एक तऽ जाय पड़तौ घर, लेकिन राख। कथी नहि भेलौ, तू कह राख। ने। नहि राख ने। घर मे हे देखी, कहै छौ। कथी भेलौ? बैठ, कहै छौ, ए, बैठ ने कहै छौ। नीचामे बैठ, नीचामे बैठ तू, नीचामे बैठ ने। की कहबो? रे, खटै जे छी एते, ककरा लेल खटै छी? कथी बोलै छै? काम तऽ घरमे भैया आरके देखैत नहि रहै छी, भौजी आरके केना केना करैत रहै छै। तोरा कोन बहु बेटी छौ रे, केना केना करै छै? नहि सुन करैत तऽ रहै तू छै। जते कमा कऽ दै छी। से तऽ दै छियै। ओए राति दिन खटै छी। हाँ। पढ़ऽ लिखऽ नहि देलकौ। से तऽ नहिए हैं? देलकै, कहलियै आ आठ जखनी क्लासमे तऽ नहि आ जखनी तू काम करै ले तोरा रे चखना रे, हे काम कर तऽ दौड़ले जाइ छी, रोबोट जकाँ काम करै छी, हैं? देखिन एगो पैसा नहि दै छै बुढ़बा। के देलियै ओते सटेतै? टका। राख जे पागल, 50 टका तोरा दै नहि छौ जे तू के सटेबी? ककरा खातिर खटै छी रे? की करबै बुढ़बा के, देखने छी बाबू हमर रहे, लेकिन ए बाप माय तोरे टा छौ? बाप माय बड मानै छी लेकिन। तोरे टा छौ बाप माय कि ओहो छोड़ा के छै? हम खेलनो के छी। से तऽ छै, ओहो तऽ काम करिते रहै। ओना काम करै छै, तोरा से करबाबै छौ बेसी। तू की कर बुझै छी? कथी? तू की कर, अखनी गुंडा लए कऽ जो। हाँ। अखनी से तोरा कोनो काम रहतौ नहि करिह। फेर बजतै जे बाबू। बज के की करतै? तू धिया पुता छी। फेर खाय पी ले। तोरा सबके खाय पी ले रे, तोहर हिस्सा नहि छौ रे? केहन बात करै छी रे तू रे पागल आदमी कहीं के नहि। हे, तोहर हिस्सा नहि छौ? से तऽ छै। हिस्सा देबै वाला हम छियै, तोरा कथी के टेंशन नहि छौ रे? हेतै। दुई भाइमे यदि फाँटो हेतौ हाँ तऽ 10 10 कट्ठा हेतौ ने? हाँ। 10 कट्ठा तोरा, 10 कट्ठा ओकरा। हाँ। माले जालमे फाँट दे, एकटा तोहर, एकटा ओकर। हाँ। अखनी ओकर बहुरिया आयल छै, खा कऽ देखै छी कोढ़ी मटा कऽ। गेल छै पूरा। ना, भौजी के नहि करऽ दै छियै कुछो। तऽ वएह तऽ हमहूँ तोहर बर्तन बहुरिया माँजि दै जाबैया छियै। तो सुन, तोहर बहुरिया जाबैया तो ताबे भए जेतौ भिन, तू एकदम खकड़ी भए जिय। अखनी से तू गोटा काम नहि कए सकै छी, पागल छी। खटैत खटैत दशा केहन लगै छै देखी जे दाढ़ी कते कते छै, केश कते कते छै। बाबू से पैसा मांगलियै, कहलकै काल्हि लिअ, काल्हि। जब काल्हि केश छटबै के तोरा पैसा नहि दै छौ तऽ तोरा कथीमे फाँट देतौ, हिस्सा देतौ रे? नहि तो राखि दिया। अखनी से सार सुति रहिह, एकोटा काम नहि आ करिह। हमहूँ जाइ छियै, कहबै नहि करबो आ हम। ओकरा की कहबी, पेटकुनिया लादि दिया, कहबै खाना पीना एबे कहबै कर। पेटमे दुखाइ छै। हँ, 4-4 दिन नहि उठिह। जा दे, हमरा लेट। जो, हमहूँ बिया देख कऽ आबै छी कनि ओना से। बाप रे बाप, छोड़ा चलि जाइ छै बड़ा लए कऽ। बड़ी मिलानी परिवारमे एकटा काम आर है, एकटा धनिके भेल चल जाइ छै। बाप रे बाप, तुरन्ते किछो नहि रहै, 1 बीघा जमीन बना लेलकै। एते मेधा मिलानी जय भाँज ई गरीब है, परिवारके फोड़ि कऽ झगड़ि कऽ लड़ा कऽ राखि देबो हम। तू चिन्हली कहाँ तोरा हम चन्द्राके नीकसँ। बुआ ये, ये बुआ। ये ना सुनू ना। कथी भेलै? कनी जाउ ने दोकान पे। कथी लए? चाय पत्ती नहि है, जाउ ने। आँय? चाय पत्ती आ लाबि जाकऽ दियौ। भैया के कहू, हमरा नहि हेतै, हम सुतै छियै। केना नहि है भैया अंगनामे ये? अरे कहै छी ने, नहि हेतै हमरा। ये दुलरुआ ये, जाउ ने। हट, नहि हेतै हमरा, पेट दुखाइ छै। आ ये एना कैले बजै छी अहाँ? हमरा पेट दुखाइ छै, सुनै नहि छियै? एक बेरियामे अथी लए के एलियै गुंडा, अखनी ओते रौदमे पेट दुखाइ छै तऽ की करतै लोक? आ ये पेटमे दुखाइया? हँ। तऽ ये ने सुनू ने, गोटी मंगा दिअ। नहि, हम नहि खाइ छियै गोटी सोटी। जहाँ कोनो से एलू तऽ हमही टा एकरा जेना लगैत रहै छै, सबटा देखाइत रहै छै घर अंगनामे। जहाँ कोनो से एलू, साला एको बेरिया बैठल चैन से नहि हुअ दैत रहै छै। तऽ अहाँ कहितियै ने भौजी, अखनी हे हम जो गान थाकल गहू, छी। जो तू आन ओना कैले बजै छै हमर दुलरुआ देवर ये? आँय, ओना कैले बजै छै? अस्थिर से बाजू ने। हमरा नहि हाथ जतबी कहै छै, जखनी अहाँके देखै छी ने तऽ बिस्कुट लागत, चायपत्ती लागत, हे लागत, ओ लागत, हमरा नहि हेतै। देखू, अहाँ हमर देवर छियै ने लाडला, ताहि खातिर अहाँके कहैत रहै खूब छी। बड़का लाडला छियै, भरि दिना तऽ काम करैत करैत तऽ ओरिया दै छै लोक कया। ले हौ, ठीके है, नहि लाबि देबै तऽ कोनो बात नहि। जाओ जाओ, हमरा सुतऽ दियौ। लेकिन एना नहि बाजू ये बौआ, दुख लगै है। खूब दुख लगै छै। जाओ जाओ जाओ, सबटा के जेना हमही देखैत रहै छियै। एक रत्ती जहाँ घर से निकललू, बैठलू, बैठे लेलू तऽ हल्ला करैत रहल सबटा बाप पुतक। ये ये तऽ छियै। कथी भेल? कहलियै बाँस काटि दै छियै आ दुआर पर झाँखि लगा देबै ने करैला के। कहली की जे चाय पत्ती कनि दोकानसँ लाबि दियौ ने। जाउ ने, कहबै जोखना के लाबि देतै। ओकरा हम कहलियै कहलियै तऽ ओ हमरा फटकारिए कऽ बजलकै, नहि नीकसँ बजलै। तऽ हम केना कहियै ओकरा? कहै छै हत घड़ी हमरे कहैत रहै छै काम करै लए ई ओ। केहन आदमी छियै यहाँ? ई बात केना के बजल जाइए यहाँके? हमर भाय तऽ लक्ष्मण सन भाय छै, यहाँके केना के फटकारत से कहू तऽ? साँचे ये, हमर माय मोर एहने के बजल, हमरो बड्ड दुख लगलै। ओ कहलकै कि से हमरा पेटमे दुखाइ, तऽ हम कहलियै दबाइ लाबि दू, तऽ नहि, हमरा दबाइ तबाइ नहि चाही, जाउ एतऽसँ। अरे सारके कुछो भए ने गेलै, दिमाग ने चकरा गेलै छौड़ाके। तऽ हम नहि कहलियै, अपने से जाउ तऽ। जाउ ने, लाबि दियौ ने चाय पत्ती। यौ तऽ काम नहि करऽ देतै ई सब। हुआ रे जोखना, की भेल बा रे? उठ कऽ बैठ तऽ। देखियौ ने। एकोटा चैन से नहि। उठ कऽ बैठ ने, की भेल? कथी लए पेटमे दुखाइ छै? दबाइ लाबि हँ दियौ ने। पेटमे दुखाइ छै। तऽ भाभीके कहिती गोटी तऽ घरमे छै ने, गोटी दियौ ने, गोटी लाबि कऽ दियौ ने एकटा। तोरा कहलियै ने ओकरा जे गोटी हम नहि खेबै, तऽ गोटी कहै छौ तोरा जो आन ग। की भेलो तोरा? कथी लए हमरा एना बजै? कुछो नहि भेलै, हमरा कुछो नहि भेलै। तोरा आरके देखिए के हमरा आरके हमरा नहि कुछो फुराइ छै। रे तू तऽ जानै छी ने। कथी जानते? कते प्रिय भाय छी हमर तू। खूब बड़का प्रिय भाय तोहर छियौ। देखलियौ हम। सुन न, हमर तोहर भैयारी देख कऽ, हाँ। चलनाइ बननाइ देख कऽ संसार के लोक के जलन खूब उठै छै। की जलन उठै छै, तें भोरे उठै छी, ए जखना अरे ओतऽ जो ने रे, भैंस के नमे यहाँ ने रे, पानि ला के रे, के करै छौ? सुन न। हमरा अरे तू करै छी बौआ तऽ हमहूँ ने करै छी, हम तोहर बड़ की भाय करै छियौ, छी तू? जेठका भाय छियौ। अखनी ले कऽ तू गुंडा लाबै लए गेलही, बड़ बढ़िआँ। हमे बाड़ी झाड़ीमे पानि देलियै सबटा लत्ती हो आरमे बड़का झाँखि लगबै छियै, एना ये कथी लए बुआ ये बजै ओना कैले बजै छियै? भाषण करै छौ तोरा। फिर या हल्लुका हल्लुका तू काम कर, बड़का बड़का हमरा देही न। हे, अहाँ बोलू नहि करू काम, ओना नहि नहि बाजू। कर, काम नहि करै के छौ तऽ नहि कर। ओकरा लेकिन कहि दे भौजी के बजै लए नहि ने, तहन फेर ओ कथी लए बजै छौ? भए गेलै एकरा। भाय छी तू हमर, हम तोरा तू हमरा कहै छी ने, ओ किया बजतै? रे भने हे, नहि किछो भेलै, तू नहि बजबै कथी आगे। लए दिमाग एकरा चकरायल छौ? आइ हमरा सबटा पर ईस उठल छै। की भेल तोरा? के की कहल? हमरा कोइ नहि किछो कहलकै। तऽ कथी लए रीस चढ़ल छौ? हमरा हाँ? हमरा काम हर समय तऽ हमरा ई कहैत रहै छै करै ला, ऊ कहैत रहै छै करै ला, हमरा नहि करबै काल्हि से। भात खेली तू? भात खेला छी? है, नहि खेबै हम के। भूखल छौ गे? खेलको नहि गे? जो जो, ए, चल जाओ, खाय ला देबै पहिले, भूख चलू लागल ये छै, बुआ, तामस चल। चढ़ल बजै छी बौरे। छै। जो जो, चल खैया चल। अरे की हाथ छोड़। भेलो तोरा? बेटा, तोरा कथी का हल्ला करे छी? हैया ले, समझा अपन बेटा के, हम की कहबो, हम हाँ, जो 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 जो। तोरा आर के चलू। तऽ एके क्षणमे हाथ छोड़ू उठा दै बजियौ। छी ने। जो ना रे खैया रे। नहि खेबै तोरा। की भेलै कनिया? नाटक सबटा के। क्या नहि गेलै, कथी भेलै? नहि खाब, घरमे कोहबर ए, कोहबर चुप ने, मारबे कोहबरमे करब। बैठल रहै छी, की सब भेलै? पैसा बुझै छी तोरा आरके। देखी तऽ कहियो बोली धिया बारै पुता छलै। छै तोरा आर के, आब केना कऽ समझेबै? अरे कथी लए एहन सुन्दर घरमे जा कऽ तोरा आर के भैयारी मे एना कहियो करै? बोली सुनना रहियो एकर, देखी अचानक केना केना बजै। चलू। आब कहियो एना भेलो नहि रहै। बाबू, एकरा भूख लगै छै, प्यास लगै छै, अनकर घर छियै गो, अपन घर छियै, भाभी के कहते, माय के कहते नहि छलै कोइ, अपनो से काटि के खा सकै छै, ओकरा रोग छै। अरे सब दिन तऽ तहिना ने खाइ छलै, आइ की भेलै? हम तऽ कहै छियै तोरे दुनू परानी कुछो कहली। हम तऽ अपन बाँस काटै छलियै, एलै। नहि कहलियै हम कुछ। ए, हटाओ, साइड से हटो। बाहर जखना की भेलो? भेलै कुछो नहि। तऽ की भेलो? कथी लए एना करुआ के बजै? अरे तोरी के जना से जे हम जना से आबै छियै बैठे ले तऽ ऊ ओना से कहलक ई कर रे, तू ओना से कहै छी ई कर रे, भौजी ओना से कहै छै, माय ऊ कहै छै। कथी हम रोबोट छियै ठीन? हैं, छियै रोबोट? अरे मशीन रोबोट छियै? नहि छी तऽ भरि अपने दिना तोरी झाँक पे मशीन से तेल निकालते लोग। अपने संपत्ति मे न खटै छी छोड़ कि दे बाबू, लगमे जाइ बाबू, छी? बाबू। सन के तोरा आर बाबू, कोनो एगो। देख लेलियो लीला। नहि मुँह लगा। एकरा हमरा बुझै है, हमरो अंदाज वएह होइ छै। माइंड एकर कोई डिस्टर्ब केलकै है। घुसै के नहि, तोरा आर के घुसिए न छी घर में। छोड़ दे हेरो। बकवास नहि कर बेसी। हे हे, छोड़ दियौ। छोड़ दे, ये चलू चलू, खा ले बुआ। धिया ये पुता ना जा जमान छोड़ दे, छै। कनी काल में खेतै, अखनी मूड गरम छै, छोड़ दे, ले बैठ रह। ले आराम कर, आराम। अरे बाप रे बाप, ककरा माथा में ककरा दिमाग में की छै या नहि छै? बाबू। खेलको छौड़ा। खेलको अखनी गेलो ओना माथा, केना के एकरा की करबी? खेबो केलको से आब की खेलको नहि खेलको, एते भात खेलको आ ओहिमे के पानि हरा देलको सौंसे थारी एकर भात। दिमाग खराब भए गेलै। हम तऽ कहै छियै बियाहो शादी कर कोनो बात छै। राम खेलन रे। बैठ गो, बैठ बैठ। बड़ा दुनू बाबू गुन धुन करै छी। गौ, की कहबो, बड़ी टेंशन मे छियो। कथी भेल? केहन नीक तोहर घर परिवार के अच्छा खासा चलै छौ तऽ कथी टेंशन के? देख, हमर पैसा घर- कौड़ी के कोनो बात भेल? हमर घर में ककरो नजर लागि गेल। ले ने, दै छौ पैसा, जो ने काम नहि कर गो, ने। हमरा भगवान के तोरोर के दया आशीर्वाद से हाँ। कोनो चीज के कमी नहि छै। से तऽ नहि छौ तोरा। लेकिन करबो तऽ करबो कि, अखनी जेना हमरा बुझि पड़ै छै दुनिया अन्हार भए गेल छै। की भेलो से? नजर ककरो लगा देलकै, ढिठिया देलकै हमरा घर परिवार की मे। भेल छौ से? ककरा की भेल छौ? छोड़ा नहि छौ हमरे जखना? हाँ, तोहर छोटका भाय। हाँ, कहियो कते बढ़िआँ छोड़ा गो छै। बाबू, कहियो मुँह लगल नहि उठै छलै। से नहि आइ हमरा गनै छै, नहि हमर परिवारके गनै छै, नहि मायके, नहि बापके, ककरो नहि गनै छै। निठा हे खारे कहीं जे हमरो के बर्दाश्त करैके क्षमता नहि रखतियै तऽ आइ उठम पटकम हेतियै। एकटा कहता, एहि गाममे एहि दुनियामे बहुतो परिवार देखने हेबी। नहि, तोरो के तऽ बड़ी दसना समखा के सब बढ़ि के धिया पुता ककरो से कहियो देख सबदो केने बड़ी हेतौ। समखा बनल छौ तोरो। ए, ऊपरे माथे जाइ छियो बाबू। माटि के छुबै छी तऽ सोना भए जाइ छै। है, सम बनल छै अखनी गो, अखनी बनल अखनी छै। जे गप सौरा के सुनलियै ये, नहि रहतै, लेकिन आब आब की नहि रहतै। कहबो आब? एकटा काम करबी, जब छोड़ा ओहि टाइप के भइए गेलो तऽ ओकरा राखना छी कथी लए? कतऽ कऽ दए आबै? लोक जो गाम के छोड़ा जाइ छै ने दिल्ली पंजाब उ, विदेश, ओकरा दै ने जेतै आ विदेश तऽ ओहो टका तऽ कमा के लाबतै। हाँ गो बाबू। पठा ने ओकरा की तऽ बाबू। हाँ। जेतै ने 10 गो तोरी भाला का की कहलको? हमर कोन बहु बेटी खाइ छै जे हम काम करबो? विदेश जेतै गो, बाहर जेतै। कमेतै ओकरा तऽ मिला के लोग चलू। हेतै गो, भविष्य अगाड़ी बढ़तै, ओकरे धिया पुता सुख के करतै। सोचै छै जे हमर धिया पुता नीक नहि हुए? मान ले हम ही नीक से पढ़ै जखनी नहि। एलियो तऽ नीके गप ने के कहियौ। जाइ छै अपना कहै टोल से? छियौ ने, तोरा- के सब जाइ छै अपना टोल से? आब हमरे ओ छोड़ा भतीजवा जाइ छै ने। ए, जाइ छै तऽ लाट लगा दे, बोलेबै एखनी? नहि बोले अभी तैयो हेतै। ओ छोड़ा के जे छै ने, तऽ आब आब हम रहबो एहिठिना तऽ ए, कनि उ तऽ लाज ओने लाजो हेतै। अमृतसर जाइ छौ ने? हँ, तऽ ओतौ पठा ने दे, एक आध महीना, 2 महीना, 6 महीना ओतौ हँ, तऽ रहतै। ये ने तऽ वीसा पासपोर्ट छोड़ा के बोला ले आ उ सब समझा बुझा के, बौरे आब नहि करबी नी सब काम तऽ नहि कर, फैक्ट्रीए में जा के ठीके कहलको बाबू हे। फुल पैंट शर्ट पिन्हने रहिय। 10 कोड़ल जना से 10 ठिन जना से दिमाग खुगै खुगै छै, छै। बुद्धि कतऽ खुगै छै। छली तू तखनी से? रहै छौरो रहै रहती। हमर देखी सौंसे गाम में हम ककरा बिगाड़ने छियै? के कहै नहि छौ से तोरा? तऽ तोरो आरके तऽ बड़ी ईमानदार आदमी तब देखी। ओहेन हे, गनल गुथल आदमी छी तोरो। हँ, वएह बात है। रामचंद्र, अगर भेटौ ने तऽ इएह छोड़ा के तऽ मारबै ने कान में। मारबी कथी ले सिखेबै नहि मानतै जब भाय केहन छौ, भौजा केहन छौ, बाप केहन छौ, माय जेठ बड़ के तू अल्टर भाषा कबी रे, मारबै काने में। हमर कनिया छै ने, तमसा गेल रहै अखन। तमसेते ने, औरत जाति बैकवर्ड होइ छै, बुझने ने छी से कानै सन ओकरा मन भए गेल रहै, हमरा लग गेल रहै तऽ से कहले समझा दिहे। ले हम समझा देबो, लेकिन छोड़ा के समझा बुझा के हमर भतीजबा दे ओकरा संग पटा दे। चाय ताय पी ले ने तब। नहि छोड़ दे, वएह सब गेलियै दोसर काम से, तोरा के तऽ भिने टेंशन छौ, ताहि दुआरे जा दे अखनी भोर में जेबो। ले तऽ। कथी खातिर आयल रहै नहि कहली? ओहिना आयल हेतै भेंट घाट करै लए, सब काम कोनो कुटमैती करै लए छै। तू अपने से कही एक बेर छोड़ा के, बुझली? बोलबी एक दे, तू हमरा पर तमसायल छै, तू बोलबी तऽ। अरे जखना जिया रे। हां कथी भेलौ? हां अरे यार की लरम से बजल नहि होइ छौ। हमरा कहै छौ ने लरम से नहि बजल होइ छै। एतऽ बैठ की कहै छौ? कथी भेलौ भैया की कहै छौ सुनही ने। हां बोल, बक तोरा रे की बक बक कहै छी रे? बारे बकबी की जबै हम एठिन रे। रे ना सुनू, बुढ़वा के मुँह नहि लगा, बाप से मुँह नहि लगबै छै, बाप से इज्जत से गप कर ने रे, ओना कथी ले तू बता भेल छी रे? सुन कहै छौ, छोड़ ओहि बात के। रामचंद्र का नहि छ? हाँ। ओकर भतीजा आर के जाइ छै अमृत शहरमे काम करै छै, नीक फैक्ट्री छै, खा पी कऽ कुछो करबी तऽ 20-25 हजार टका महीना भए जेतौ। तऽ हमरा की करबै? तू चलि जो बुआ रे, 2-4 महीना कमा कऽ तोरा बाहर जेबही तऽ हवो पानी लगतौ, बुद्धि खुगतौ। हम जेबै काम करै लए? हैं एहिठिन कुत्ता बानर जक बनायल भए गेलो, तऽ हम जेबै ओतऽसँ तोरा आरके कमा कमा कऽ देबौ पैसा। कोना कुत्ता बानर बनेलियौ रे? केना करि कऽ से देखै नहि छै लोक से एहिठिन? हैं कुत्ता बानर एहिठिन बनायल भए गेलो, तऽ हम जेबै ओतऽसँ कमा कमा पैसा लए कऽ तोरा आरके पठेबो। मुठ्ठा से सार के सुतै के छै बाबू, एकरा कुत्ता बिलाइ बनेने छियै। एतेक बढ़िया खानदान परिवार के लोग छी। हम नहि जेबै काम करै लए, तू जो काम करै लए, तू बुझली? पढ़बै लए कहलियो तऽ पढ़ेली तऽ नहिये एहिठिन आबि कऽ गवार बना कऽ राखली तोरे जीवन। तोरा हम कहै छियौ पढ़बै लए, पढ़ने रहतै तखनी एना हतिया हमरा रे बुआ। छलही एना आइ किया भेलही एना से ने किया कहै छी? तोहज लागि गेलै रे जखना जखना रे, तोरे भविष्य के लागी कहै छी। ओते नरम से पैर से हमरा लग नहि बज भए भए। चल पैसा हम दै छियौ, हमरे से लेबी तू? नहि देबो, तू जो आ बेसी बुढ़वा। हम नहि जेबै, एकरा कहि पठा ले, अगर नहि करबी तऽ हमरा डायरेक्टे एठिन से भिन कर। तोरा आर संग हम नहि रहै बला छौ आब, बुझली? हेतै हेतै, जो जो। तोरा आर के बड़ नाटक देख लेलियो। जो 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 भेलै ने सबटा घर में नाटक खेले भेलै ने। भाय भाय में कहै छै केहन प्यार आ तहिठिना भए गेलै ने दादा, अत्याचार भए गेलै। नहि रहल छै ओ जुग जे सोचै छली पहिला, कहै छली। हम तऽ कहै छियौ कोइ साला ऋण जकरा टेढ़ केलकै हँ, ले जे अपन जीवन अपने सोचते, हम की करू? जकरा जे लिखल हेतै अपने भेटतै। हाँ छोड़ि दे। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ का नया वीडियो देखे ला नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।